फोफी गे, फोफी गे, गे ठार रह गे, ये गे फोफी गे फोफी। ओ चुनालाल तू? हाँ। की बात? तो, तोरा हम कखन से गद्दा पारि रहल छलियो। अरे आ ते तू चलल जाइ छले, एको नहीं बेर सुनबो सुनलियै। नहि करै छले। नहीं सुनलियो ना त्या दुआरे, की बात? कहलियो फोफी। हाँ। कनी बैठ ना, स्कूल चलबे करब, तोरा से एगो बात करबा के हमरा। कोन बात करबे के यौ? चल ना बैठ। आना आना बैस। बाज ना, की बात? कहलियो फोफी। हाँ। तोहर सबसे फेवरेट चीज लऽ के हम एलियो हन। हमर फेवरेट चीज? हाँ। कोन चीज रहे? से अखन ते पता चल जेतो ना तोरा। कथी छै? तोहर कोन चीज हो फेवरेट से हम अखन ते हम देखा दै छियौ। ये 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 आ, खुल जो खुल जो खुल जो खुल जो। वाओ, घड़ी। हाँ। के माय के, कते सुंदर छै घड़ी। हाँ। नीक है ना घड़ी? नीक की, बड़ सुंदर छै, पकड़ त। अरे तोरा केना पता कि हमर सबसे पसंदीदा चीज घड़ी छै? फोफी, केना नहीं पता रहते? हम तोरा ओहि दिना देखलियो स्कूल में घड़ी हरा गेल छलो, तू कते खोजली नहीं मिललो तोरा घड़ी। आँय, आ तू कते कानै छली, ताहि दुआरे ओहिसे सुंदर घड़ी तोरा हम खरीद के देलियो हन। से तो हाँ, स्कूल में हरा गेलै हमर घड़ी, पता? दुर्गा पूजा मेला में खरीदने रही घड़ी, हमरा घड़ी बड पसंद आ से हरा गेलै, ताहि दुआरे हमरा कना गेल रहा। ताहि दुआरे ने हम खरीद के आनि देलियो तोरा। बड नीक है, हम पेनिए। नीक है? हाँ। ना ना, पहिरा दै छियौ हम अपने आँय? से। तो अपने से? हाँ। अच्छा कोई बात नहीं। ये ये ये, आब हमरा फोपी के हाथ में कते सुंदर लगतै ई घड़ी। हाँ। नीक हौ? हाँ हाँ, बड नीक लगै छै, देखिए कते नीक छै, एहिमे ब्लैक छै अंदर में ना। हाँ। लेकिन कहलियौ एक फोफी। मिनट। हाँ। तोरा पास पैसा कहाँ से एलो घड़ी खरीदे ला? अरे छोड़ ना फोफी, अरे पैसा कतौ से आवे, तोरा तो घड़ी मिल गेलो ना। कहलियौ फोफी। हाँ। तोरा साथे हम स्कूल जाइ छी आ तोरा साथे गप करैत रहै छी तऽ हमरा बहुत नीक लागैत रहैया। हाँ, बुझली फोफी, तू हाँ। सब दिन के हमरे साथे तू स्कूल चलल करिया। अरे सब दिन केना जा सकै छी, हम तऽ अपन सखी सहेली के साथ जाइत रहै छी ना। ओ तऽ पता नहीं आइ सुति के उठे में लेट भऽ गेलै हमरा, तें दुआरे सारा सहेली हमर चलि गेलै, हम पीछे रहि गेलियै हन। ओ। हाँ। सब सहेली सब हाँ, चलि गेलै। सब आगे निकलि गेलै, बस हम पीछे रहि गेलियै। बुझी तऽ चल ना, तऽ हमरा साथे चल ना, अपना दुनू गोटा स्कूल एक के साथ चलै छी। चुनलाल। आँय? नहीं, एगो सहेली ना जे हमर पीछे रहि गेल है, हम ओकर इंतजार करै छी, तू जो ना आगे। ओ। हाँ। एगो सहेली तोहर पाछिए रहि गेल। हाँ, तू जो आगे हम। तऽ एना करै छी तऽ ओकरो आबै दी तऽ हमहूँ चलब। अरे केहन बात करै छी, तोरा साथे अगर गाँव घर के लोग हमरा देखतै तऽ की कहतै, की सोचतै? ताहि दुआरे कहै छी तू जो, हमर सहेली एतै, हम दुनू सहेली साथे चलि एबै, जो। तऽ ठीक छै, हम चलै छियौ। ठीक छै। तू जल्दिए चलि अइहे। हाँ ठीक छै। अपन ख्याल रखिहे। हाँ हाँ। चलै छियौ। अच्छा ठीक। बाय। हाँ हाँ। बाय। हाँ बाय। चलि गेलै ने। फोन कनि कऽ कऽ बजा लै छी हम। हेलो। हाँ हेलो। कहाँ छियै? रास्ता में। जल्दी आउ ना। ठीक छै, आबै छी। कॉफी। अते टाइम कते लगा देलियै? आँय? अरे की कहू, कनी सेविंग करावे लग गेल छलियै, तें दुआरे लेट भऽ गेल। ओनाहिते जब भी हमरा से मिले ला आवे के रहे ना तब भी अहाँ के लेट भए जाइत रहे। आब कहू, आब कहू बढ़िया से, केहन है? सब बढ़िया है। हाँ। लेकिन फिर भी और तो कते देर से हम एतऽ अकेले बैठल छली, बोरिंग भऽ रहल छली बा। अरे कहाँ कते टाइम भेलै, अभियो अहाँके 10 मिनट समय है। हाँ से तऽ छै, स्कूल जाय में समय 10 मिनट अभी, ताहि दुआरे तऽ तब बजा तक लेलियै 10 अहाँके। मिनट जे है आराम से दुनू गोटा बात कऽ सकै छियै। की? ताहि दुआरे तऽ अहाँके बजा लेलियै कि ताकि दुनू को एक साथ समय बिता सकू 10 मिनट। हाँ हाँ। हम्म। अच्छा ओ सब छोड़ू, हाँ। एकटा बात कहू तऽ। की? स्कूल से जे अहाँके छुट्टी हैत हाँ। तऽ कतऽ जेबै घुमै लए? घर जेबै, कतऽ जेबै? घर? हाँ। दूर जाओ। की? जब भी अहाँके स्कूल से छुट्टी हुए कि सहेली सबके साथ धऽ लै छियै आ हम हाँ। देखते रहि जाइ छी कन। अरे अहाँ हमरा से प्यार करै छियै आ हम अहाँ से प्यार करै छी तऽ हम अहाँके स्कूल छोड़ि दै छी तऽ स्कूल से हमही ने लऽ जायब अहाँके। अच्छा। आ जतऽ घुमाबे के हो तऽ घुमा फिरा देब, पूरा सैर करा देब आ तकर बाद अहाँके घर छोड़ि देब। हाँ। हाँ। लेकिन लेकिन सखी- ओकर छोड़ू, एकटा बात से हमरा बहुत दिक्कत है। कोन बात? ई चूना लाल के देखै छी अहाँके साथे आबे है आ साथे जाइत रहे, आगे पीछे करत रहे, ई बात हमरा ठीक नहीं लग अरे रहल है। वो एहि दुआरे कि हम स्कूल में तो पढ़े है और ओनाहितो तो भी हमरा से जूनियर छै वो, आ साथ लागि जाए तब की कर सकै छी, ओकरा भगा थोड़ी ना सकै जूनियर छियै। सीनियर के बात नहीं, एकटा बात बताओ की? ओकरा और अहाँ में की रिश्ता है? अरे कुछ ना है, बस ऐसे ही साथी जी का ओनाहिते कभी तो कभी तो पीछे आवा लगे छै तऽ केना करियै, ओकरा भगा दियै की? ओ एहन बात है। हाँ और कुछ नहीं। ओ की? नहीं, हम तो कुछ और सोच गेली कि आगे पीछे अहाँ के करे है तऽ कहीं। दूर जाओ, अरे हम तो अहाँ से प्यार करे छी। सच में? हाँ। सच दोसर में? के बारे में सोचो नहीं सके छी। अच्छा। अगर अहाँ के खराब लगे हम ओकरा से बोले छी तऽ लो, आइ के बाद नहीं बोलबे। अच्छा ठीक है, ठीक है, समझ गेली, समझ गेली, अहाँ हमर छी हम अहाँ के छी। हाँ। की? चलू समय भऽ आब गेलै। देर भऽ जेतै, किया? चलू स्कूल छोड़ि दू हमरा। बैसू बैसू, लिअ कॉपी लिअ, बैसू। रुकू। हाँ। बैसली? हाँ। पकड़ लिअ कसके? हाँ। पकड़ लिअ? हाँ चलू। चलू। जोर से गाड़ी चलाओ। जोर से? हाँ। हो हमने तुमको दिल दे दिया ये बिना पूछा कौन हो तुम। हाँ हाँ हमने तुमको दिल ही दे दिया ये भी न पूछा कौन हो तुम। ओहे तऽ गाबै ई छै। जे दिन में 10 टा कपड़ा जब बदलै छियै अहाँके बाउ है से खींचैत रहत। अरे आँय? बहुत जल्दी बहु चलि एतै भौजी। हाँ बहुत जल्द चलि एतै। आ ई जे बाबरी सीट के जे कतऽ अहाँ चलली ग? आँय? हँसनाइ बंद करू, हँसनाइ बंद करू। कनि आबै छी घुमि फिर के। कतऽ आखिर घूमे लए जाइ छै? ई चश्मा, ई जूता, ई जीन्स, यौ ई जीन्स तऽ हम काल्हि खुना खिचलियै यौ। तऽ की भऽ गेलै भौजी? आइ पहिर लेलियै तऽ की भऽ गेलै? पहिर लेलियै कि एकटा जीन्स अहाँ कम से कम 4 दिन चलाउ। ई आइ खिचलियै काल्हि फेर फेर साँझमे अहाँ दऽ देबै हमरा खींचै लए। हम अहाँके बाहु नहि छी, भौजाइ छी, भौजाइ। ओ भी अपना घरवलाके कपड़ा तऽ खिचबे नहि करै छी, तते अहाँके कपड़ा हम खींचै छी, बुझलियै कि ने? भौजी अहाँ चिंता नहि करू। अरे भले अहाँ अखन कपड़ा खींचै छी, जब हमर बियाह शादी भऽ जेतै ने हाँ। तब हमर कनिया खींचे लगतै आ घर के सारा काम काज अहाँके करे पड़ैया, तऽ आब अहाँके काम काज नहि करे पड़त। जब कनिया हमर चलि एतै तऽ सबटा काम काज हमर कनिया करतै, भनसा भात, चूल्हा चौका, अंगना घर, बर्तन बासन सबटा हमर कनिया करत। चुप रह बाबा। हाँ, आ एतबे नहि अहाँके सेवो करत भौजी। हाँ। अहाँ से हमरा तऽ एक लोटा पानि के तऽ सुखे नहि भेलै, अहाँ कनिया से हमरा सुख हेतै? ओ भी आइ काल्हि के जुग जमाना में केकर दियादनी करै छै? आँय केकर दियादनी? अरे आबिते चूल्हा अलग कऽ दे, चूल्हा अलग। आँय? अहाँके की बुझाइ दैया कि हमर कनिया एतै आ चूल्हा अलग कऽ लेतै? जेना अहाँ मीठी मीठी बात जे अभी बाजै छियै ने, आ जब ये जाके कनिया आयत ने घर में तऽ अच्छा। ई मोन जे से भौजी पर से हटि जायत। ई नहि सोचबै हमर भौजी नाइनटा से पोसलक पाललक खियौलक पियौलक कपड़ा बस्तर सब चीज खिचलक, अरे सोहा भूलि जेबै अहाँ। आह, भौजी अहाँ तऽ सबटा बात अहाँ अखन त्या उकटि देलहुँ, अखन बियाहो नहि भेल तभिए। आँय अरे भौजी एहन कोनो बात नहि छै, हम अपना कनियाके पूरा बात समझेबै आ कहबै हमरा भौजीके कोनो तरहके दुख नहि होइ, सबटा काम काज हमरा भौजीके एते तक सेवा अहाँ करियौ आ तब देखबै हमर कनिया अहाँके सेवा कते करैया। यौ ई बात तऽ बुझलहुँ आँय, लेकिन अहाँ जे कनिया कनिया एते करै छियै तऽ आखिर है कोनो लड़की अहाँके दिलमे की? ओए होए होए होए, अभी तो मोहब्बत का शुरुआत हुआ है। आखिर कोन लड़की उ छै से कनि हमरो बताउ न। भौजी। हाँ। अरे समय आबै दियौ, सबटा बात बता देब अहाँके। अच्छा। हाँ अखन हम जाइ छी, हमरा जाय दिया जल्दी सँ। यौ आखिर जाय कतऽ छी हमरो बता के जाउ न। अरे पहिले तऽ जाय दिया आ आयब न ओने से, तकर बाद सबटा बात बता दिया। यौ बुझा ई तऽ अधूरा बात बतौलकै, आधा बतेबे ने केलकै, चलि गेलै, पूरा बात बतेबे ने करे। आखिर ओ लड़की है के से हमरा दियोर के अते मन मोहित केने छै? पता चलि जेतै एते तऽ। बाबू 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 बेटा बंगाल बुझा फिर शराबी पीने है फिर शराब पीने है आय रे इंसान नहीं बनमे तू आय बुझता दारू ताऊ कहाँ से पी के आबि गेलै का कतऽ से पी के आबि गेलै रे ये कब तक बाप के संपत्ति पर फुटानी करबिही कब तक ये कम से कम इंसान तो बन जिम्मेदार व्यक्ति तो बन कम से कम किया नहीं थे कोई कभी जिंदगी भरे नहीं थे बाबू सब थोड़ी फुटानी करे है जकरा पास संपत्ति रहे से न फुटानी करे है बाबू सब थोड़ी फुटानी करे है अरे त्यां दुआरे तऽ हम बकैस दै छियौ का किया के लौता हमर तू बेटा छा का अगर कुछ कहबै तऽ तू कुछो कऽ लेबै ताहि दुआरे मुँह पर हम जे लगाम कसने रहै छी ताहि दुआरे लगाम कसने रहै छी का लेकिन एकर जे है गलत फायदा मत उठा तू बुझला कि नहीं कम से कम जे है होशियार बन जिम्मेदार व्यक्ति बन जे कम कह कि ना जे तू कारभार माथा पर देबो त तू जे है राजपाट के जिम्मेदारी बाबू लेबही तू छेबे छा त हम कथी के टेंशन लिए तू छेबे छा ना ये तो हम कहिया तक रहबो जा तक तू जिंदा छ तब तक जब तक छी जिंदा तब तक ना हाँ। ओहि के बाद आई के बाद संपत्ति के बारिश के बनतै बाबू हाँ कल हमरा 20,000 रुपया चाहिए बुझा कल 20,000 रुपया हमरा चाहिए टिप पर जेबी का आ 10,000 देलियै से की केलही उड़ा देलही खा पी गेलिए खा पी गेलिए बुझा जे मन हो से तू कर संपत्ति बुरा या चाहे रख आय तू दो देबे ना 20,000 रुपया कल दबा के हम देबो। देबो देबो ठीक आराम कर आराम कर हे भगवान केहन बेटा देलक से नहि जाय आँय केहन बेटा देलक कहलियै एकटा बेटा है के लौटा है पढ़ि लिख कऽ होशियार बनत ताकि हमर संपत्ति के जे है मालिक बनि कऽ रहत लेकिन तेहन कुपात्र भऽ गेल जे कोनो था पता नहि आगे की करत की नहि से नहि जाय हाँ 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 जो ब्लू शर्ट कल पहने थे वो बहुत अच्छा लग रहा था अरे हाँ क्या कल पिंक वाले पहनोगे अच्छी बात है मैं भी पिंक के पहनूंगी खाना अभी तक मैंने नहीं खाया है आपने आपने भी नहीं खाया है अच्छा कोई नहीं जब मैं खाऊंगी ना तब आपको फोन कर दूंगी ठीक है हाँ हाँ बात करै छलियै हमरा देखलियै तऽ काटि देलियै ने नहीं भौजी कोनो बात नहीं साथी सब छलन क्या ओ साथी सब छलै हाँ देखू फोफी अहाँके देखै छी हर हमेशा अहाँ फोनपर बिजी रहै छियै ककरो ने ककरोसँ बात करैत रहै छियै लेकिन अहाँके लिए हम नीक सलाह दै छी ई फोनपर बात करनाइ बन्द करू कियाकि दिन समय बहुत खराब छै युग जमाना जे छै गाँव पड़ोसी हमेशा आदमीके जे छै टक लगा कऽ देखैत रहै छै कि के इंसान की कऽ रहलै हन आओर वैसे भी अहाँ एक लड़की छी ताहि चलते हम अहाँके लिए कहि रहली हन कि अगर कोइ भी बात छै तऽ अहाँ हमरा कहू आखिर के छै जे एते अहाँ बात करैत रहै छियै भौजी कोई नहीं हम सखियो सहेली से बात नहीं कर सकै छियै एते पाबंदी भऽ गेलै हमरा पर और ई कते फालतू के बकवास बने करैत रहै छी अहाँ आँय अरे बकवास थोड़े हम कहै छी जब देखै छी तब अहाँ बात करैत रहै छी आ जहन हमरा देखै छी तऽ अहाँ फोन काटि दै छी अगर दोस्ती नहि है तऽ की हमरा सामनेमे अहाँ बात नहि कऽ सकै छियै हाँ कर सकै छी पर हमरा केकरो सामने बात करैत नीक नहि लगै है कोइ बात नहि छै एहिबेर जे छै अहाँके भैया आबै छथिन तऽ हुनका कहबै कि कोइ नीक लड़का खोजि कऽ आओर एहिबेर जे छै अहाँके हाथ पीला हम करवाइए देब आखिर अहाँके हमर शादी कराबैके जल्दी की यऽ आँय भारी लगै छै अहाँके अरे नहि भारी हमरा किया लागत लेकिन देखियौ बेटी जाइत एक ने एक दिन विवाह होबे करै छै हमहूँ छलियै ककरो बेटी फेर हमहूँ विवाह केलियै अपन घर बसेलियै तऽ ताहि तरह समयसँ जे छै शादी विवाह भी भऽ जाइ छै तऽ बढ़िआँ रहत आ भैयोके चिन्ता रहैए कि हमर बहिनके नीक घरमे बस शादी भौजी। विवाह भऽ जाय बकवास बंद करू ई फालतू के बकवास लऽ कऽ हमरा सामने बैठ जाइ छी हट हटू हम आबै छी कनी कहले हमरा इंतजार नहि करब हम आबि रहल छी ठीक छै कतऽ जाइ छियै कतऽ जाइ छी आ कनी वैसे कोचिंग भी- जाइ छियै कतऽ जाइ छियै कोचिंग कॉलेज जेबै ने कोचिंग के टाइम अरे आइ तऽ रवि छै कोचिंग अहाँके ट्यूशनो बंद छै तऽ फेर कतऽ जाइ छियै कोचिंग सही में बंद छै कनी सहेली से मिलने आबै छी मीरा से हम ठीक छै हमर इंतजार नहि करब मीरा से अरे आइ हमरा दिनमे मिलल छलखिन मीरा तऽ कहलकै कि हम अपन बहिन गाँव जाइ छी आ ई कहै छै कि हम जाइ छी मीरासँ मिलै लए लेकिन कोइ बात नहि आइ जे छै हम एकरा पीछे जा रहलियै आ देखै छियै आखिर ई कतऽ जाइ छै बात किछु ने किछु जरूर छपा रहलैए की बात चुनलाल हमरा किया तऽ बजेलियै किया अहाँके नहि बजा सकै छी हम की नहीं बजा सकै छी लेकिन फिर भी कोई तो बात होते ना हाँ बात है ना की ए, बहुत दिन से अहाँ से किछु बात करे ला चाहे छलहुँ हमरा से हाँ कौन बात कहलहुँ फोफी हाँ। हम अहाँ से प्यार करै छी सच्चा दिल से हमरा से हाँ पर ई बात तऽ कहियो कहबो नहि केली के हिम्मते नहि होइ छल कि अहाँके हम ई बात सब कही लेकिन आइ हम पूरा हिम्मत बनि के अयलहुँ हन कहिए देलहुँ अहाँके कि अहाँ से हम सच्चा प्यार करै छी ओ हमरा से सच्चा प्यार हाँ नाम के लेल अगर ओते जे रहते ना तऽ हमरा की चाही नहि चाही कखन की चाही सब एहि सबके ख्याल रहते बुझियौ आइ केना नहि अहाँसँ सच्चा प्यार करै छी हम आँय? आइये जब प्यार करै छी तब ने अहाँके घड़ी जे हरा गेल छल तऽ ई घड़ी हम खरीद के देने छलहुँ जै प्यार करै छी तैं देने छलहुँ नहि तऽ खाली घड़ी टा बस आँय अरे की दोसर चाही के देखै छी लड़की सबके ओकर बॉयफ्रेंड सब कते कते से महंगा महंगा चीज सब आनि के दैत रहे और ओनाहियो भी हमरा ने एगो लहंगा खरीदे के या लहंगा मीरा के शादी में पहिरबे से रहे लहंगा खरीदे के या अरे ओहि लए अहाँ घबराउ नहि बुझलहुँ अहाँके लहंगा चाही तऽ हम जरूर लहंगा खरीद के अहाँके देब हाँ हाँ पक्का पक्का हमरा विश्वास नहीं होइया एकदम कसम खाइ छी एकरा से बात कर कहलहुँ अहाँ हमरा से प्यार करै छियै ने हाँ अहाँ हाँ हमहूँ अहाँ से प्यार करै छी कसम खाउ तऽ सच्चे कहै छी तऽ ई एकरा से फोन पर बात करै छलियै और हम पुछलियै तऽ कहै कि हम सहेली से बात करै छी लेकिन कोई बात नहीं आइ तऽ एकर चोरी हम पकड़ि लेलियै कसम खाउ ने अहाँ कसम से कहै छी सच्ची में हमहूँ प्यार करै छी अहाँ से जतबे देखू। अहाँ करै छी ओतबे हमहूँ करै छी अहाँ खाली हमर साथ नहि छोड़ब हम चाहै छी प्यार मोहब्बत करिते करिते विवाह कऽ ली करबै ने अहाँ हमरासँ विवाह किया नहि जरूर जब प्यार करै छी अहाँ से तऽ शादी केकरा से करबै अहाँ हमहूँ इएह चाहै छी कि अहाँ हमरासँ बियाह कऽ कऽ आ हमर कनिया बनि कऽ अहाँ हमरा घरमे चलू लेकिन लड़को कोइ खराब नहि छै लड़का तऽ बहुत सुन्दर छै जोड़ियो मैच करतै ताहि चलते आब जे छै हम हिनका भैयासँ जे छै बात करबै आ दुनूके विवाह करबा देबै तऽ चलू ने कतहु घुमि फिर के आबै छी आ, नहि अहाँ चलू हम आबै छी ओ हाँ। अखन नहि जेबै अहाँ नहि तऽ अहाँ ठीक चलू। छै आ, हम चलै छी तऽ ठीक मिलब जरूर अहाँ हाँ हाँ मिलबै जरूर जनैते यऽ अहाँके हम कहब तऽ नहिते अहाँ मिल ले हाँ। मिलै लए जरूर आयब हाँ हाँ अयबै बाय बाय चलै छी हाँ बाय माय के माय बुझ कते देर भऽ गेलै लेकिन अखन तक ओ कहाँ एलै कखनसँ एतऽ बैठल छी हम लेकिन ओ तऽ चलि गेलै आब ई ककरा लिए रुकल छै एते देर से एकरो चलबक चाही अपना घर लेकिन ई ककर इंतजार कऽ रहलैए ओह कते टाइम लगा रहलै कहाँ अखन तक एलै दिमाग खराब माथा खराब इंतजार करते करते कह तऽ जल्दी आबि जाइके चाही ना डार्लिंग झूठो के डार्लिंग फिर से लेट अच्छा लेट किया हाँ? अरे लेट भऽ गेलै कनि आबैमे लेट भऽ गेलै कनि आबैमे कखन समय तऽ बैठल छी कहै छी आब एतै तब एतै लेकिन नहि पता नहि कहाँ रहि जाइ छी कनि लेट भऽ गेलै तऽ एते गुस्सा आ काल्हि कहीं दोसर बियाह कऽ के लऽ के चलि जेतै तब हे भगवान ओ लड़का तऽ बुझलियै कि जकरा से प्यार करै छलै लेकिन ई के छै ओ सब बात छोड़ू हाँ पहले ई बताओ कि घर पर कहि के लिए ना कि दू दिन हम घर नहीं जायब दू दिन हाँ ओ से तऽ नहि कहलियै लेकिन हाँ ओना कहि कहलियै कि हमर इंतजार नहि करब भौजी एहि दुआरे कि दू दिन के लिए अपना दुनू गोटा जेबै टूर पर टूर पर हाँ। अरे वाह कते मजा आइत बहुत मजा आइत सही में खूब मस्ती करबै घूमबै मौज करबै आ हम अकेले अहाँ अकेले दुनू गोटा रहबै कते खूब नीक मौज लगतै मारबै ना? ने हाँ घूमबै फिरबै दुनू आदमी तऽ आइ जेबै तऽ आइ की अखने जेबै अखन जेबै 10,000 रुपया काल्हि खुना अहाँ पर लुटाइए देने रही आ फेर आइ बाबू से 20,000 रुपया लऽ के एलियै हन फेर आइ 20,000 रुपया के एकदम गुड्डी के तरह उड़ा देबै अहाँ पर तऽ मुँह की ताकै छी चलू जल्दी चलू हाँ हमहूँ तैयारे छी ओ तऽ असलियत बात ई छै कि घरमे जे हमेशा बहाना मारि कऽ कहै छलै कि हम जाइ छी साथी सबसँ मिलै लए, साथीसँ मिलै लए नहि, ई एहि लड़कासँ मिलै लए आबै छलै। बड़ मन लगतै ने आब 2 दिन तक मन लगबे करतै। सही बात। हे भगवान, ई एक कुमारी लड़की भऽ कऽ और अनजान लड़का के साथ घूमे ला 3-4 दिन के लिए चलि गेलै और नहीं जाने ई लड़की के बारे में अगर घर में हमरा पता चलते तऽ कते टंडव होते। और ओहो नहीं, हाँ, एक ई लड़का जेकरा से एते मोहब्बत प्रेम करै छै तकरा ई धोखा दऽ रहल है। नहीं जाने ई लड़की कते के जिंदगी बर्बाद करते। हमरा ओहि लड़का के जिंदगी बर्बाद होय से बचाबे पड़ते। ने भोर खेलकै ने दुपहर खेलकै, कतऽ गेलै हमर दियोर से नहि जानि। अभी हमरा काम करैत करैत अकेले हम परेशान भऽ गेल छी। ओ ने कहतै भौजी कनि काम करै छी, कऽ दै छियै तऽ हेतै नहि। लाउ ने भौजी, हम काम कऽ दै छी। हँ हँ हँ, रहऽ दियौ, रहऽ दियौ। अखन तक बर्तने मजै रहल छै। तऽ की करू, की करू अकेला? एते टाका अंगना घरे से करै छी, चूल्ही चौका से करै छी, आब बर्तन मजैके है। तऽ बर्तन अहाँ माजू, हम पखारि दै छी। हँ, किया नहि? कते काल छलै आखिर? ने भोरमे अहाँ खेलियै ने दुपहरमे अहाँ खेलियै। अहाँके भूख प्यास लगैया कि नहि लगैया? आँय? छोड़ू ने भौजी, भूख लागे या नहि लागे। भौजी। हँ। कहलहुँ कि किछु काज छलै अहाँ से। हँ, हम तऽ ई तऽ बुझिते छियै कि हमरा दियोरके बिना काजके तऽ भौजीके याद एतै नहि। जले काज रहतै तब ने भौजी कुछ काज। बिन काजोके कहलियै भौजी कोनो काम यऽ कऽ दू, कहियो कहलियै से बात? आँय? छोड़ू ने ई सब बात भौजी। हँ। कहलहुँ कि 5000 रुपैआ दिअ ने। 5000 रुपैआ? हँ। 5000 रुपैआ कहाँ करबै की? कनि जरूरी काज है ने, दियौ ने। कोन जरूरी? हमहूँ तऽ बुझियै ने कि हमरा दियोर के आखिर कोन जरूरी हन लागि गेलै गऽ, आँय? भौजी, की बताउ। हँ हँ, छुपाउ नहि, छुपाइयो। अहाँके मोनमे कुछ चलि रहल यऽ से हमरा बताबि नहि रहल छी अहाँ, आँय? एहन कोनो बात नहि भौजी। कहलहुँ हँ। ओ 5000 रुपैआ देबै ने तऽ ओहिके लहंगा, बहुत सुन्दर लहंगा खरीदके आ हम ओकरा देबै। लहंगा? हँ, ताकि ओ पहिन के सहेली के बियाह में जेतै। यौ, केकरा देबै? कनि खोलि के बाजू ने, केकरा देबै? 5000 रुपैआ तऽ अभी अहाँके दऽ देब हम, लेकिन खोलि के बतेबै ने। हँ भौजी, 5000 रुपैआ देबै। नाम बताउ। बात ई है भौजी कि जकरा से हम प्यार करै छियै ने, ओकर डिमांड है कि लहंगा चाही, तऽ हम लहंगा खरीद के ओकरा कहलियै हम देब। यौ बौआ। हँ। अहाँके पता यऽ कि जते प्यार अहाँ करै छियै ओहो लड़की अहाँसँ प्यार ओतबे करैया? हाँ भौजी, हमरा से करे है ना, कसम खेलकै हमरा। यौ बौआ, अहाँ नहि बुझै छियै, आइ काल्हिके लड़की धोखेबाज होइ छै। कते छौड़ाके ठकि लेत, पाइ लऽ लेत, आ लेकिन ओ प्यार करत नहि। एहन बुझलियै कोनो कि बात नहि भौजी। अरे हमहूँ सच्चा प्रेम करै छियै ओकरा से आ ओहो हमरा से सच्चा प्रेम करै छै। हँ हँ, अरे अहाँ सन सन कतेको से प्रेम करै छै। की बात बाजि रहल छी? सही बात कहि रहली। यौ, ई के छै? इएह नहि छै लड़की के भौजाई? हमरा बुझाया भौजी रिश्ता लऽ के एले हँ। रास्ता लऽ के नहि, अहाँके देवर के रास्ता देखाबे ला एलहुँ हन। अच्छा, सब बात अंदर में हेतै, आउ ने। देखू, आउ। अहाँके देवर पढ़ल लिखल यऽ, सज्जन यऽ। भले ओ हमर ननद छै, लेकिन ओ ननद जे छथिन ओ ठीक नहि छै इनका लिए। ताहि चलते हम कहै छियनि कि इनका बर्बादी के रास्ता पर जाय से पहले हम अहाँके चाहै छी कि रोकि लिअ अपना देवर के। ई की बात बाजि रहल छी अहाँ? सही बात कहि रहलहुँ हन। अहाँ हमरा बुझाइया अपना ननद से जलन होइया अहाँके, ताहि दुआरे ई बात बाजै छी ताकि हम अहाँके ननद के पाछा छोड़ि दी ना, इएह चाहै छियै ना? देखियौ बौआ, हमर ओ ननद यऽ, लेकिन हम जानै छियै कि ओ केहन छै। अरे अहाँके तऽ प्यार के भूत सवार यऽ, ताहि चलते अहाँ समझि नहि रहलियै यऽ। हे, कथी भूत सवार रहतै? हैं, हम ओकरा से सच्चा प्रेम करै छियै आ ओहो हमरा से सच्चा प्रेम करै छै, बुझलियै कि नहि? अरे ओ हमरा साथे तऽ कसम खेने है कन, एते तक कि बियाह करे पर उ राजी है। हैं, अरे अहाँ कहै छियै हटि जाय। अरे यहाँ सन सन कतेको के साथ उ कसम खेल के होत, लेकिन कसम नहीं, सबके जीवन बर्बाद कर रहल है वो लड़की। और अहाँ के हम समझा रहली है, लेकिन हमर बात के अहाँ समझ नहीं रहली हन। बौआ, ई जे कहै छथिन से सही बात छै। अहाँ लड़की के पाछा छोड़ि दियौ। बात बेसी बढ़ाउ नहि हमरा नाम, बुझलहुँ? ई जे कहै छै से सही छै। अरे की सही छै की गलत छै ओ हम सोचबै। अहाँके पैसा दऽ कहने छलहुँ ने, पैसा देबै तऽ दियौ आ नहि तऽ हम जाइ छी। अहाँके तऽ हम पैसा दऽ दै छी, आँय, लेकिन जे बात दीदी कहै छथिन ओ बात देखबै अहाँ सच हेतै, पछतायब अहाँ, पछतायब। एकरा बातमे नहि आउ भौजी, ई ओनाहिते कहैत रहै कन, एकरा बात पर नहि आयब, हम चलै छी। देखू, हम तऽ अहाँके देवरके समझाबै लए आयल छलियै, लेकिन ओ हमर बात समझै नहि छथिन। अगर अहाँ समझा लेबै तऽ ठीके छै, नहि तऽ बर्बादीके रास्ता पर जाइसँ अहाँके देवरके कोइ नहि रोकि सकैए। ताहि चलते हम चलि रहली हन। हे भगवान, अपना देवरके हम कोना समझैयै? ओ तऽ समझैके लिए राजिए नहि छै। देखू, अहाँ सब हेलके चलू, ऐसे ही बहुत ड्रिंक के लेने छी अहाँ, कनी सब हेलके चलू। ए, ड्रिंक थोड़ी केने छियै, ई तऽ खुशी से पीने छी, खुशी से। ओ सब छोड़ू। चलो कि नहीं हबे है। ई पहले बताओ, हमरा संगे घूमे में केहन मजा आया? बड़ नीक लगलै। मस्ती है ना? पप्पा, पापा, हम आ गेलहुँ। देखथिन। वाह बेटा वाह, फेर तू पी कऽ आबि गेला। हिनका आराम के जरूरत छै, हिनका कतौ राखि देथिन कि आराम करैत। ठीक छै, अहाँ एकरा बेड पर जाकऽ सुता कऽ आबू। ठीक है, चलो ना डार्लिंग, चलो ना। की करत की से नहीं छै, कुछ नहीं फुरा रहल है। की की हम सपना देखने रही जे हमर बेटा जे है एकलौता यऽ। हमरा की आवेला कहलखिन ना कोई बात? कोई बात छै तहन बजल हो ना। अतः खड़ा हो, पहचानलहुँ नहि अहाँके, अपने के छी? छी हम हिनकर बेटा के दोस्त छियै। दोस्त? हाँ। दोस्त मतलब? दोस्त। साथ में पढ़ि रहल छियै? नहि। की कऽ रहल छी साथ में? बस एनाहिते, हमरा दुनू में दोस्ती छै। दोस्ती छै? हाँ। यानी एक दूसरा के जाने पहचाने छियै? हाँ। हाँ। प्रेम प्रसंग चलि रहल दुनू आदमी के बीच में? ना, एहन कोनो बात नहि छै। तऽ 3 दिन से कतऽ छलै हमर बेटा? 3 दिन से, 3 दिन से तऽ ओ घूमे ला सब कोई के साथे गेल छलै हन ना, सब कोई के साथे घूमऽ गेल छलै। देखो, जे भी बात छै खोलि कऽ बाजू, अहाँ खोलि कऽ बाजू। खोलि कऽ? बरगलाबै के कोशिश नहि करू। हाँ, हम की कहिए हिनका खोलि कऽ? अरे बस घूमऽ गेल छलै सब कोई के साथे, तऽ ओहिमे कोन बात छै? हम ई जानऽ लए चाहै छी कि अपना अहाँके आओर हुनका कोन रिलेशन छै। नहि, बस दोस्ती छै, दोस्ती से ज्यादा कुछ नहि। बुझा रहल छै कि अहाँ ठीक से नहि बतायब। देखो, अखनो वार्निंग अहाँके दऽ रहल छी, हमर बेटाके भविष्यके संगे अहाँ खेल रहल छी, ओकर लाइफके साथ अहाँ खेल रहल छी। हम केकरो भविष्यके साथे नहि खेलै छी, बस हम तऽ हिनकर बेटा से प्यार करै छी। अब लाइन पर एलहुँ ना? आँय, अब लाइन पर एलहुँ ना? आब सच बात बचलहुँ, बजलहुँ हन अहाँ सच बात बजलहुँ हन। हम्म? तखनी से बात के घुरिया का फुरिया का, हम्म? दोस्त है, ई है, ऊ है, ऊ है। एक लौता हमर बेटा जकर भविष्य अहाँ खराब कऽ देलियै, ओकर जिंदगी खराब कऽ देलियै। हम केकरो भविष्य खराब नहीं केलिए, बस हम दोनों एक दूसरे से प्यार करे छियै। की चाहै छै आँय, कि महल के रानी बन जाए हम, महल के रानी? हमरा मन में कोनो लोभ और लालच नहीं है, बस हम दोनों एक दूसरे से प्यार करे छियै, चाहे छियै एक नया जीवन का शुरुआत करू। शायद अहाँके पतो नहि हैत कि हम अपना बेटाके शादी कतऽ करबै। हम्म? केना सुनलियै अहाँ, केना सोचलियै अहाँ जे प्यार के जाले फंसा कऽ ओकरा से हम जे विवाह रचा लेबै, अपन जीवन साथी बना लेबै? सीधा यहाँ से चलि जाओ आ दोबारा ओकरा किस्मत में टांग अड़ाबे के कोशिश नहीं करब, नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं है। फोफी सुन ना, फोफी, फोफी, तखन से हम आवाज दऽ रहल छियौ आ तू सीधा चलल जा रहल छै। ई देखी ना, तोहर पसंद के देखी ना लहंगा लऽ के एलियो हन हम। देखी ना कते सुंदर है कन गुलाबी रंग के, तोरा पसंद के हो ना, तू कहने चली ना लहंगा चाही। आ देखी हम लहंगा लऽ के आबि गेलियो। ले। हट, नहीं चाहिए हमरा कोनो लहंगा, नहीं चाहिए। तो अपन लहंगा लहंगा लके जो और दोबारा तू अपन शकल नहीं देखे हमरा। और भ सके तो जते दूर रह के हो तो दूर रह के कोशिश करिए, हमरा नजदीक आवे के कोशिश नहीं करिए। तू हमरा से दूर रह, दूर रह, आ कखनो हमरा टोके के कोशिश नहीं कर, कखनो नहीं। कह दे छियो हमरा से मिले के कोशिश नहीं करिए, और ना हमरा कोनो बात करे के, ना कोई सवाल ना कोई जवाब, बस दूर रह। हाथ दूर के कहै छियो कहियो नहीं मिले के कोशिश करे, कहियो नहीं। हे भगवान, एकाएक अकरा की भऽ गेलै? हैं, ओ हमरा कहने छलै लहंगा चाही, हम लहंगा खरीद के आनलियै कते मेहनत से, हैं, आ तकर बाद ई लहंगा के फेंक देलकै। हैं, कोना कोना कऽ कऽ हम अपना भौजी से लड़ि झगड़ि कऽ पैसा लेलहुँ ताकि हम फोफी के खुश कऽ सकी, आ फोफी हमरा इनकार कऽ देलकै मिले से। आखिर भऽ की रहल छै एकरा? दाइ की भेल? हाँ फोफी, की होइया? हाँ भौजी, अरे की होइया? हाँ केना ने केना मनो के है भौजी। मोन उखिया? हाँ। और की सब होइया? बेरी बेरी माथा चक्कर देत रहे। माथा चक्कर दैया? औरो किछु होइया? ओ खट्टा मीठा खाए के मन करत रहे। हे भगवान, आखिर भेल ना। हर जे बात के हमरा डर होइ छै सेह बात भेल। यही अहाँके घूमे फिरे के नतीजा यऽ। बेरी बेरी अहाँके समझाबै छली, लेकिन नहि, हमर बात के जे छै अहाँ बात माने नहि छली। अरे की मुँह देखेबै आब हम अपना अहाँके भैया के? हम की फोन कऽ के कहबै? अहाँके विवाह शादी आब कतऽ हेतै बताउ? एही के कारण जे छै बेर बेर समझाबै छली कि दाइ एहि रास्ता पर नहि जाउ, ओहि रास्ता पर नहि जाउ, लेकिन अहाँ अहाँ हमरा बातके वैल्यू नहि दै छली, कियाकि मानै नहि छी, भाभी छी ना, ताहि चलते। लेकिन भाभी, हम कुछ गलत नहीं केलिए, सही में कहै छी। अरे हम तो बस प्यार के लिए, प्यार और ये प्यार के निशानी छै भाभी, प्यार के निशानी छै। और एना अतबे ना, जतबे प्यार हम हुनका से करै छियै ओहो हमरा से अतबे प्यार करै छथिन। अरे बस करू। और कसम से कहै छियै, और वो हमरा से वादा भी केने छथिन कि हम अहाँ से शादी करब। प्यार प्यार प्यार, आइ के दुनिया में प्यार नहीं खेलवाड़ होइ छै, कियाकि लड़का सब जे छै लड़की के अपन हवस के शिकार बनाबै छै। प्यार नहीं खेलवाड़ करे छै, लेकिन अहाँ एहन मूर्ख आदमी छै जे लड़का सबके चक्कर में फंस जाइ छै। नहीं भौजी, भले कोई लड़का केने रहो, लेकिन हमर जे है ना जिनका से हम प्यार करै छियै ओ बहुते नीक छै, ओ बहुते नीक। अहाँ किनको बस करू। घबराउ नहि, नहि किनको घबराउ। अहाँ एहि सबके बात के लऽ कऽ किनको चिंता नहि करू। अब अरे केना नहि चिंता भैया- करू? अखन भैया के बला बात सब कुछो नहि कहबै। हे भगवान, कुछ नहि कहबै। जे घर के बेटी के एहन हाल रहते और एहन दशा रहते, न जाने हम समाज में गांव में की मुंह देखेबे। अरे लोग की कहते गांव घर के कि माय ने भौजाई छले जे भौजाई शासन में नहीं देलका और एते फ्री भ गेलै, न जाने आई कत मुंह काला करबा के लिए। अरे बस करू, हमरा भौजी नहीं कहू। अहाँ किनको घबराउ ने, कियाकि हम जाइ छी आइ और अखन कखन जाइ छी और हुनका से बात करै छी, सब कुछ ठीक भऽ जेतै, सब कुछ ठीक भऽ जेतै। बौआ चुनालाल, जे हरदम अहाँ हँसैत बजैत रहै छली से अखनी अहाँ चुपचाप बैसल छी। आँय, अहाँ कहलियै भौजी 5000 रुपैआ दिअ लहंगा लेबै, हम 5000 रुपैआ देली, लेकिन लहंगा लऽ कऽ अहाँ जे बैसल छी चुपचाप, आखिर की बात छै? आँय भौजी, लहंगा तऽ सहीमे हम लऽ कऽ गेल छलियै, हमर लहंगा स्वीकार कऽ लेती, लेकिन हमर प्यारके अहमियत नहि बुझलकै। अहाँ सब सही बात कहै छलियै, प्यार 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 कुछ नहि छै, लेकिन हमर ई दिल है ना माने नहि छलै, हमर खुरपातीवला दिमाग छलै। हम सोचै छलियै कि ओ हमरासँ प्यार करै छै आ हमहूँ ओकरासँ प्यार करै छियै, लेकिन नहि जानि भौजी ओकरा की भऽ गेलै नहि भऽ गेलै, ओ हमर लहंगा नहि लऽ पेलकै आ ओ लहंगाके हाथमे लऽ कऽ फेक देलकै। बौआ, अहाँके कते भाजी समझलहुँ कि अहाँ प्यार मोहब्बतके चक्करमे नहि फंसू, ओ लड़की सही नहि छै, लेकिन अहाँ हमर बात कहाँ मानलू? भौजी, अरे हमहूँ चाहै छी कि ओकरासँ प्यार नहि करी, लेकिन ई कमबख्त दिल है ना जे मानबे नहि करै छै। जे इंसान जकरासँ सच्चा प्रेम करै है ना, ओकरे यादमे हर हमेशा डूबल रहै छै। की कहै छी भौजी, लेकिन हमरा एक बात समझमे नहि आबैए कि ओ हमर लहंगा स्वीकार किया नहि केलकै। आखिर ओकरा पास की मजबूरी छलै? लड़की एकटा टिश्यू पेपर के तरह होइ छै, जे यूज करे है फेंक दे है। तू की बुझली, तू की बुझली कि तू हमरा से प्यार कर लेबी आ हम तोरा से प्यार कर छली? कहियो नहीं, कहियो नहीं। तोरा जैसा जैसा लड़की कते हमरा जिंदगी में एले आ गेले। हैं? महल के रानी बने के सपना तो देखे छली, महल के रानी बने के। जब तोरा पेट में हमर वाला बच्चा भइए गेलो त की भेलो? तोरा कहलियो कि दवा खा ले आ गिरा ले, त तू कही ना, हम तोरा फंसा देबो, पुलिस तर देबो। हैं? तू जिंदा रही तब ना पुलिस तर जबी, जिंदा रही तब ना पुलिस तर जबी। हैं? हैं? बाप रे, तोरा ऐसा ऐसा लड़की के ना एनाहिते हम यूज करके छोड़ दै छी। हरामी, जब तू हमरा साथे तू एहन काम कर सकै छी, तू औरो कोनो लड़का के साथ केने हैं? की तोरा पर भरोसा हो? तू छोरा नेंगरो तो तोरा पीछा करे छलो चुनाला, ओकरो वाला बच्चा तोरा पर भऽ सकै छलो, आ तू हमरे फंसावे पर लागि गेली। हैं? बड़ा सपना देखने छली महल के रानी बनो, महल के। अरे हमर बियाह तो ओता होते जता हमर बाप चाहते, और भी महल के रानी बनते, ओकरो बड़ा बड़ा बिल्डिंग रहते, रुपया पैसा वाला के बेटी रहते, तकरा से हम बियाह करबै। तोरा एहन भिखारी हमर साली तू एते। दीदी, हमरा दियो ने कनि समझाथुन, ई हिनका ननद के चक्कर में उ पागल भऽ गेल छै, पागल। अरे हम अहाँके देवर के की समझाउ, जहन हम अपन ननद के समझेलियै और उ समझ नहि पेलकै तऽ अहाँके देवर की समझत, की समझे? मोपी का यही घर है? जी इंस्पेक्टर साहब। दरोगा बाबू, दरोगा बाबू, उनका डेथ हो चुका है। डेथ भऽ गेल? डेथ भऽ गेलै? जी जी। हमर पपी केकरा की बिगड़ल के? वो बहुत बुरी स्थिति में घायल थी। हे भगवान, जे बात के डर चले वह बात पे हम समझावे चलिए कि ओहि रास्ता पर नहीं जाओ, लेकिन हमर पपी समझे नहीं चले। आखिर ई के काज कऽ सकैया एना? देखिए, उनके लाश को लेकर हम लोग पोस्टमार्टम करने के लिए लेके जा रहे हैं। तो लाश चाहिए आप लोगों को तो पोस्टमार्टम विभाग आना पड़ेगा आप लोगों को, ठीक है? ठीक है दरोगा जी। हे भगवान, हे भगवान, जे बात के डर छल आज सेह बात भेल। हम बेर बेर फोपी के समझावे छली कि दाई कोनो भी एहन काम नहीं करू जेकर परिणाम गलत हुआ, लेकिन नहीं, हमरा समझावे के बावजूद भी आई वही लड़का से प्यार कल, वही लड़का से प्यार, और ओहि प्रेम के चक्कर में आई खुद ही अपन दुनिया छोड़ के चल गेल। तै चलते अपनो सबके भी कहै छी दर्शक बंधु कि जे हमर फोपी केलकै हन ओ अपने सब नहीं करब। हरे मान मर्यादा में गांव समाज के रीति रिवाज के साथ चलू, माय बाप जे कहे वह मानू, कियाकि एहन तरह के कोई बात करबै तऽ जे हमरा फोपी के भेलै वही अपनो सबके भी साथ हो।